नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करब हेडलाइंस। जनकपुर में सड़क जाम कर गेल कांग्रेस कार्यकर्ता पकड़ायल। फोरम आब कांग्रेसक विकल्पक रूप में स्थापित हेबाक अध्यक्ष यादवक दावी, संविधान संशोधन करेबाक कथन। मुख्यमंत्री बदललाक हल्ला निराधार रहल मुख्यमंत्री राउतक कथन, यह सरकार 5 वर्ष तक टिकबाक दावी। पहिलका सरकारक उपेक्षा कारण कृषि क्षेत्र सबसँ पाछा पड़ल मंत्री शाहक आरोप, मधेश आंदोलनक शहीद परिवार के गाय आ भैंसी देबाक प्रतिबद्धता। आ सऊदी अरब के महिला पहिल बेर पौलक ड्राइविंग लाइसेंस, क्राउन प्रिंस महिला सबके ड्राइविंग लाइसेंस नहि देबाक नियम हटेबाक ऐतिहासिक निर्णय। अब समाचार विस्तार से। जनकपुर में सड़क जाम कर गेल नेपाली कांग्रेसक कार्यकर्ता के धनुषा पुलिस पकड़लक अछि। जनकपुर में स्थित संजीवनी मेडिकल आगू सड़क जाम कर सड़क में बैसल नेपाली कांग्रेसक नेता जगदीश महासेठ सहित के पुलिस पकड़लक अछि। धनुषा पुलिस प्रेक्षक गोविंद थपालिया नेतृत्वक टोली सड़क जाम करवला सबके गाली गलौज करैत पकड़ने कांग्रेसक नगर सभापति मनोज शाह बतौने छथि। आईयूडीपी से रोड बनि रहल छै, ताहिमे गैर जिम्मेदाराना तरीकासँ रोड बनि रहल छै। अखन अपनेके 16 मीटर ई रोड बनि रहल छै, तऽ रोड बनऽसँ पहिने जेना घरके छत ढालै छै तऽ पहिने जग बनाबऽ पड़त। एहिठाम एकटा कल्भर्ट छै जे पानि पड़ि रहल छै, तकर पुलके निर्माण हेबाक चाही, तकर बाद रोडके निर्माण हेबाक चाही। जाहिमे पुराने पुल पर ई सब बीचमे किछु बना देलकैए आ दुनू कात जे छै से एक्सीडेंटके घर बनाकऽ खाली छोड़ि देने छै। सङ्गे एहि रोडसँ जे पश्चिम जायवला रोड छै तकरो नहि जोड़िकऽ भरि डाँड़ खदिया छै, अहाँ सब देख सकै छी, ओकरो नहि निर्माण कऽ कऽ जे छै से सब लगेलकै। हमसब सांकेतिक विरोधमे 8 बजेसँ 9 बजे हमसब चक्का जाम कऽ कऽ एहिठामके कल्भर्ट आ रोड कनेक्टिंग तुरंत निर्माण करू आ तब अहाँ सब जे से विरोध करू। एहि संजीवनी मेडिकल आगू कल्भर्ट आ नाला नहीं बना जल्दबाजी में रातारात पिचिंग करलाक कारण बाद में समस्या हैत कहैत उचित आ भरपूर काम करत दबाव देवा अपने सब सड़क जाम केने नेपाली कांग्रेस जनौनी अछि। उप प्रधान तथा स्वास्थ्य मंत्री उपेंद्र यादव संघीय समाजवादी फोरम आब कांग्रेसक विकल्प के रूप में स्थापित हैत दावी केने छथि। फोरम अध्यक्ष सेहो रहल यादव काल्हि पार्टी कार्यालय में भेल स्वागत कार्यक्रम में कांग्रेस आब कम्युनिस्ट पार्टी के विकल्पक रूप में रहत, विकल्प के रूप में नहीं रह सकत दावी केने छलथि। ओ आब कांग्रेसक विकल्पक रूप में स्थापित होइत गेल सेहो दावी केलनि। मंत्री यादव संविधान संशोधन करेबाक शर्ते में अपने सब सरकार में शामिल भेल स्पष्ट केलनि। परिवर्तन के संस्थागत कर सरकार में जेबाक आवश्यकता रहल हुनकर तर्क छलनि। प्रदेश 2 के मुख्यमंत्री लालबाबू राउत मुख्यमंत्री बदलबाक हल्ला निराधार रहल दावी केलनि अछि। रौतहट के गौर में पत्रकार सब संग बातचीत करैत मुख्यमंत्री राउत संघीय समाजवादी फोरम सरकार में सहभागी भेलाक बाद मुख्यमंत्री बदलबाक अफवाह मात्रे भेल दावी केने छथि। ओ प्रदेश 2 में राजपा संघक गठबंधन सेहो नहि टूटत दावी केलनि अछि। प्रदेश सरकार के मैंडेट कहि कऽ फोरम आ राजपा गठबंधन भेल कहि कऽ मुख्यमंत्री राउत दुनू पार्टी मिल कऽ चुनाव लड़त तऽ जनता देने मैंडेट के अनुसार सरकार 5 वर्ष धरि टिकत दावी सेहो केलनि। दोसर प्रसंग में मुख्यमंत्री राउत भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जनकपुर भ्रमणक तैयारी में केंद्र सरकार 7 पैसा नहीं देने दावी केने छलथि। मोदी भ्रमण के समय मंच व्यवस्थापन तथा अन्य खर्च के भुगतानी कर अखनो बाकी रहल कहि कऽ खर्च के पूर्ण विवरण नहि आयल ओ स्पष्ट केलनि। मुख्यमंत्री लालबाबू राउत मंगले दिन गौर नगरपालिका के अधिग्रहणक प्रक्रिया आगू बढ़ौने गौर राइस मिलक सेहो निरीक्षण केलनि। प्रदेश 2 के भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी मंत्री शैलेंद्र प्रसाद शाह बीतल समय में सरकारक उपेक्षा कारण कृषि क्षेत्र सबसँ पाछू पड़ल आरोप लगौलनि अछि। काल्हि भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी मंत्रालय प्रदेश नंबर 2 जनकपुर तथा राजविराज नगरपालिका पशुपंछी विकास शाखाक संयुक्त आयोजना में भेल एक दिवसीय पशु स्वास्थ्य बाँझपन निवारण शिविर के उद्घाटन करैत ओ ई बात बतौने छलथि। ओ 2 नंबर प्रदेश के समृद्ध बनेबाक सपना कृषि सँ मात्रे संभव रहला पर प्रदेश सरकार कृषि सिंचाई आ कृषि उत्पादन उद्योग संचालन में विशेष जोर देत सेहो बतौलनि। संघीय संरचना में गेला के बाद आइ 2 नंबर प्रदेश खास करके प्रदेश सरकार अवस्था में जे शिक्षा कार्यक्रम आनलकैए ओकर आधार पर जे बढ़िया योगदान भए रहल छै ओकर मुख्य स्रोते जे छै कृषि मानल गेलैए। और आइ स्वाभाविक रूप से अफ्रीका ई 2 नंबर प्रदेश में नेपाली कृषि प्रधान देश रहितो अखन तक जे कतहु जे छै व्यवहारमे कृषि बनाओल जाय एहन चीजके आइ तक अखन तक के सरकार ओहिपर ध्यान देलाक कारणसँ आइ एहि मुल्कके कृषिके अवस्था दिन दिन जे छै आगे खराब होइत गेलै। एहि कार्यक्रम में मंत्री शाह प्रदेश 2 के मधेश आंदोलनक शहीद परिवार के आय अर्जन लेल अगिला आर्थिक वर्ष में एक एक थान गाय भैंसी प्रत्येक परिवार के निःशुल्क उपलब्ध करेबाक घोषणा केलनि और शहीद के माय बाबू बेटा बेटी आ कन्या के समेटबाक उद्देश्य से एहि के पहिने प्रदेश मंत्री परिषदक पहिल बैसार में शहीदक परिवार के रोजगारी देबाक निर्णय क चुकल स्मरण करबैत और राहत प्रदान करबाक नीति अनुसार गाय आ भैंसी प्रदान करबाक बात बतौलनि। राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल प्रदेश 5 के प्रदेश सभा सदस्य में कल्पना पांडे के नियुक्त करबाक निर्णय केलक अछि। पार्टी के काल्हि काठमांडू में बैसल अध्यक्ष मंडलक बैसार से पांडे के प्रदेश 5 के प्रदेश सभाक सदस्य बनेबाक निर्णय कयल गेल अछि। समानुपातिक तरफ से प्रदेश 5 के प्रदेश सभा सदस्य चुनने बीनू पंत स्वास्थ्य के कारण देखबैत देने राजीनामा स्वीकृत करैत पांडे के ई पद में नियुक्त करबाक निर्णय कयल गेल पार्टी के नेता राजेंद्र महतो जानकारी देलनि। पांडे के प्रदेश सभा सदस्य में नियुक्त करबाक पार्टी के निर्णय निर्वाचन आयोग के जानकारी करेबाक लेल सेहो पार्टी स्पष्ट केलक अछि। प्रदेश नंबर 5 मा छानिएकी बीनू पंत अस्वस्थताको कारण राजीनामा दिनुभएकोले उहाँको स्थानमा समानुपातिक सूचीको क्रम सङ्ख्या 2 मा रहेको कल्पना पाण्डेलाई छनौट गरिएको छ। सो जानकारी निर्वाचनलाई पठाउने निर्णय गरेको नम्बर 1। पार्टीको महाधिवेशन प्रयोजनको लागि गाउँदेखि केन्द्रसम्मको अधिवेशन महाधिवेशन प्रयोजनको लागि विधान सम्बन्धमा र महाधिवेशनको कार्यक्रम सम्बन्धमा हामी छलफल गर्छौँ। संसदीय दलको विधान र संसदीय दलको गठन सम्बन्धमा हामी छलफल गर्छौँ र आगामी राजनीतिक समितिमा प्रस्तुत हुने दस्तावेज प्रदेश नम्बर 5 मा पार्टी के आइ बैसवला अध्यक्ष मंडलक बैसार में पार्टी महाधिवेशनक तैयारी आ विधान निर्माण तथा संसदीय दलक गठन के विषय में केंद्रित हैत। आगामी महाधिवेशन के तैयारी आ पार्टी संसदीय दलक गठन के विषय में आवश्यक निर्णय लेत अध्यक्ष मंडल के बैसार बजाओल गेल नेता महतो बतौलनि। राष्ट्रीय जनता पार्टी नेपाल महाधिवेशनक तैयारी अंतर्गत देखाबैत गांव से ल क केंद्र धरि के सब तहक अधिवेशन के काम के आगू बढ़ावा राजनीतिक समितिक बैसार तत्काल बजेबाक निर्णय सेहो केने अछि। अब समाचार में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद प्रदेश 2 में सप्तरी में सबसे बेसी दुर्घटना होइत आयल तथ्यांक। सार्वजनिक दुर्घटना न्यूनीकरण लेल सबके सचेत बनऽ ट्रैफिक के आग्रह। सप्तरीक एक विद्यालय खाल बेहाल, पाई नहीं भेला से हाजिरी रजिस्टर कीन नहीं सकल, 21टा कोठरी में 105 धरिक पढ़ाई। आ सऊदी अरब के महिला पहिल बेर पौलक ड्राइविंग लाइसेंस, क्राउन प्रिंस महिला के ड्राइविंग लाइसेंस नहीं देबाक निर्णय हटेबाक ऐतिहासिक फैसला। की समाचार प्रदेश 2 में बेसी सवारी दुर्घटना आ क्षति होबयवला पहिल, दोसर आ तेसर जिला क्रमशः सप्तरी, सिरहा आ धनुषा रहल तथ्यांक सार्वजनिक भेल अछि। बारा के पथलैया स्थित मध्य क्षेत्रीय ट्रैफिक प्रहरी कार्यालय काल्हि जनकपुर में केने प्रदेश 2 स्तरीय सड़क सभ्यता समृद्धि आ सवारी दुर्घटना न्यूनीकरण संबंधी एक दिवसीय ट्रैफिक सम्मेलन में मध्य क्षेत्रीय ट्रैफिक प्रहरी कार्यालय के प्रमुख किरण बज्राचार्य प्रस्तुत केने प्रदेश स्तरीय विवरण में सबसे बेसी दुर्घटना होबयवला जिला पहिल सप्तरी, दोसर में सिरहा आ तेसर में धनुषा रहल बतौलनि। सिरहा जिल्ला छ जहाँ 213 वटा जिल्ला घटनाहरू घटेको देखिन्छ। तेस्रोमा धनुषामा 150 वटा सवारी दुर्घटनाहरू भएका छन् र त्यस अर्थमा पनि यस 2 नम्बर प्रदेशको सदरमुकाममा आज यस कार्यक्रमको औचित्य रहेको र यहाँ त्यही यो सदरमुकामबाट हामीले यस अभियानलाई सवारी दुर्घटनाको न्यूनीकरणलाई सवारी दुर्घटना सम्बन्धी जनचेतना वृद्धि गर्नुपर्ने र त्यसमा केही सरोकारवाला व्यक्तिहरू भन्दा पनि अन्य पक्षहरू जुन सडक प्रयोगकर्ताहरू हुनुहुन्छ उहाँहरूले गर्नुपर्ने जनचेतना, उहाँहरूले गर्नुपर्ने सतर्कता, उहाँहरूले गर्नुपर्ने जिम्मेवारीमा पनि यसलाई चाहिँ यस कार्यक्रमले केही अर्थ राखोस्, यो कार्यक्रमले केही। गत एक वर्ष मात्र देशभर में 9,050 टा सवारी दुर्घटना भेल में 2,097 नागरिक के जान जा चुकल। तहिना घायल के संख्या 10,233 रहल तथ्यांक सेहो प्रस्तुत कयल गेल अछि। तथ्याङ्कलाई हेर्दा एक वर्षमा नेपालभरिमा यो वर्ष एक वर्ष मात्रै 9,050 जनाले सवारी दुर्घटना कारण ज्यान गुमाएको छ, सवारी दुर्घटना भएको देखिन्छ। त्यसमा मानिसको मृत्युको संख्या 2,097 भएको छ र त्यस्तै गरेर घाइतेहरूको संख्या 10,233 रहेको म यहाँ निवेदन गर्न चाहन्छु। भने अहिले कुनै पनि घटना कुनै पनि कारणले यदि कुनै व्यक्तिहरूको ह्युमन बिइङको लाइफमा चाहिँ थ्रेट छ भने त्यो सवारी दुर्घटना र सवारीसँग सम्बन्धित कारणहरूबाट छ। र यस 2 नम्बर प्रदेशकै मात्र पनि तथ्याङ्क यहाँहरू समक्ष मैले राख्नुपर्दा आर्थिक वर्ष 72-73 मा 444 448 सवारी दुर्घटना भएको थियो र त्यसमा 207 जना व्यक्तिहरूले आफ्नो ज्यान गुमाउनु भएको थियो भने घाइतेहरूको सङ्ख्या 831 पुगेको छ। त्यस्तै गरेर 73-74 मा 448 258 जना व्यक्तिहरूको मृत्यु भएको छ र 605 जना व्यक्तिहरू घाइते हुनुभएको छ। कार्यक्रम में सहभागी आंतरिक मामला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव मदिरा आ लागू दवाई के सेवन सवारी दुर्घटना के मुख्य कारण रहल बतौलनि। ओ दुर्घटना बढ़ में अपने सब सेहो दोषी रहल बतौने छलथि। मंत्री यादव संघीयताक पश्चात बनल प्रदेश सरकार से जनता के व्यापक अपेक्षा रहल आ एहिमे से शांति सुरक्षा सेहो एक रहल कहि कऽ एहिमे लागल प्रदेश के सुरक्षाकर्मी के निर्देशन सेहो देलनि। मंत्री यादव प्रदेश नंबर 2 के जनता के बलिदान आ त्याग से मात्रे देश में परिवर्तन सार्थक भेल कहि कऽ जनता के सुरक्षा में कोनो कमी नहि होबय देबाक प्रतिबद्धता जनौलनि। कार्यक्रम में प्रदेश प्रहरी प्रमुख नायब प्रहरी महानिरीक्षक दिनेश अमात्य नेपाल पुलिस संग रहल सब स्रोत साधन जनता की सुरक्षा में प्रयोग करब प्रतिबद्धता जाहिर केने छलथि। एहिसँ पहिले काल्हि ट्रैफिक पुलिस सचेतना रैली सेहो निकालने छल। हाम्रो अभियान सुरक्षित र सहज ट्रैफिक व्यवस्थापन कहि कऽ नाराक संग रैली निकालल गेल छल। रैली में नेपाल पुलिस, सशस्त्र पुलिस, जनप्रतिनिधि, समाजसेवी, विद्यार्थी लगायत के सहभागिता छल। सत्तारूढ़ नेपाली कम्युनिस्ट पार्टी नेता एवं राष्ट्रविद डाक्टर राजन भट्टराई प्रधानमंत्री केपी शर्मा ओलीक चीन भ्रमण बीतल समय में भेल सहमति कार्यान्वयन में केंद्रित हेबाक विश्वास व्यक्त केने छथि। नेता भट्टराई ओली नेतृत्वक पहिनका सरकार चीन संग केने रेल संजाल विस्तार सहितक 10 बुंदाक सहमति कार्यान्वयन में प्रधानमंत्री ओलीक आसन्न चीन भ्रमण केंद्रित हेबाक विश्वास व्यक्त केलनि अछि। ओली नेतृत्वक पहिनका सरकार पारवाहन तथा यातायात समझौता, उत्तर दक्षिण राजमार्ग निर्माण, क्रॉस बॉर्डर ट्रांसमिशन लाइन निर्माण, आर्थिक लगानी वृद्धि लगायतक सहमति चीन सरकार संग केने छल। ओहि सहमति के कार्यान्वयन में लऽ जाय प्रधानमंत्री ओलीक चीन भ्रमण प्राथमिकता पाओल जेबाक नेता भट्टराईक जोर छलनि। काल्हि काठमांडू में आयोजित कार्यक्रम में नेता भट्टराई देश के समृद्ध बनेबाक लक्ष्य प्राप्ति लेल सेहो प्रधानमंत्री ओली के चीन भ्रमण नेपाल में लगानी बढ़ाबऽ केंद्रित हैत, एहि के आवश्यकता में जोर देलनि। आम जनस्तरबाट बोल्ने भन्ने क्रम यो परिवर्तित राजनीतिक 10वटा बुँदामा सहमति गर्नुभएको थियो। त्यो सहमतिको एउटा ब्रोडर फ्रेमवर्क त्यति बेला तय भइसकेको छ, जसभित्र पारवन तथा यातायात सन्धि, जसभित्र दुईटा मुलुकका बीचमा रेलवे रेल विस्तार रेलको सञ्जाल विस्तार गर्ने कुरा, दुईटा मुलुक बीचमा उत्तर दक्षिण हाइवे राजमार्गहरू निर्माण गर्ने कुरा, दुईटा मुलुकका बीचमा क्रस बोर्डर ट्रान्समिसन लाइन निर्माण गरेर अगाडि जाने कुरा, दुईटा मुलुकका बीचमा आर्थिक लगानी बढाउने कुरा, व्यापार द्विपक्षीय व्यापारलाई अगाडि बढाएर लिएर जाने कुरा, यस्ता विषयहरू हाम्रा बीचमा सहमति भएका विषयहरू हुन्। तिनीहरूको कार्यान्वयन जुन गतिमा हामीले अपेक्षा गरेका थियौँ विगत 2 वर्ष हामीले त्यो गतिमा प्राप्त गर्न सकेनौँ। विगतको एक वर्ष हामी निर्वाचनमै अल्मलिनु पर्यो। त्योभन्दा अगाडि हामीले मतलब चाहिँ सरकार परिवर्तन हुने र एक किसिमको राजनीतिक अस्थिरता त्यो पक्षबाटै हामी मतलब गुज्रिनु पर्यो। यो गुज्रिनु पर्नाको कारणले गर्दाखेरि हामीले जे गतिमा हाम्रो तयारी गर्नु पर्थ्यो र भएका सम्झौताहरूलाई कार्यान्वयन लानु पर्थ्यो हामीले लान सकेनौँ। अब हामी त्यो ठाउँमा आइपुगेका छौँ। अर्थात् ती हिजो भएका 10 बुँदे सम्झौताहरू तिनीहरूको तदारुकतापूर्वक कार्यान्वयनमा जाने कुरा नै। नेपाल भारत प्रबुद्ध समूह के सदस्य सेहो रहल भट्टराई दू देश बीचक संबंध के नया आयाम देबाक उद्देश्य राखि कऽ अपने सब सरकार के सुझाव देबाक दावी सेहो केलनि अछि। प्रेस काउंसिल नेपाल जनकपुर में पत्रकार आचार संहिता जागरण कार्यक्रम किने अछि। काउंसिल के आयोजना आ नेपाल पत्रकार महासंघक संयोजन में भेल कार्यक्रम में काउंसिल के सदस्य शुभेच्छा बिन्दु तुलाधर पत्रकार सभक आचार संहिता विषयक एक कार्यपत्र प्रस्तुत केने छली। एकजना साथीले समाचार लेख्ने हैन, अनि सेम त्यो कपी पेस्ट हुने के, मैले त्यो भन्नु खोजेको। जस्तै अब हामी यहाँ यतिजना आएको छौँ भने, हामी 10 जना छौँ भने 10 जनाको 10 किसिमको त हुन्छ नि त समाचार त होइन। त्यो नभए पनि डिटो तलदेखि माथिसम्म त एउटै त हुँदैन नि। एहि अवसर में पत्रकार सब प्रेस काउंसिल तराई मधेश के मफसलक पत्रकार सब संग विभेद कर तर्फ सचेत करौने छल। काठमांडू के पत्रकार के राहत देवा आ मुफसल के पत्रकार के हूबहू के नाम में जथाभावी अड़चन लगा वर्गीकरण से हटेबाक काम भ रहल तर्फ सेहो पत्रकार सब काउंसिल के सदस्यक ध्यान आकर्षण करौने छलथि। मधेशक पत्रकार सब मधेश आंदोलन के क्रम में सेहो आर्थिक रूप में पीड़ित रहला से एहि बेर के वर्गीकरण में मधेश पत्रकार सबके राहत देवा पड़त हुनकर सबके मांग छलनि। नेपाल पत्रकार महासंघ धनुषा अध्यक्ष अनिल कुमार मिश्र के अध्यक्षता में भेल कार्यक्रम में प्रेस काउंसिल के दूसर सदस्य नवल किशोर शरण पत्र सरिता ने भ पत्रकारिता के ने पत्रकार सबके कोनो विभेद नहीं कयल गेल स्पष्ट केलनि। बुध दिन महोत्तरीक जलेश्वर में पत्रकार आचार संहिता जागरण कार्यक्रम हैत। श्रम बाजार सूचना तथा रोजगार सेवा परियोजनाक समीक्षाक बैसार जनकपुर में संपन्न भेल अछि। और एक नेपाल धनुषा के आयोजना में भेल ई समीक्षाक बैसार में आयोजना अंतर्गत संचालित महिला हिंसा विरुद्धक अभियान, आर्थिक, सामाजिक तथा सांस्कृतिक अधिकार, दहेज, बाल विवाह आ महिला हिंसा सहितक क्षेत्र में भेल प्रगतिक विवरण सेहो प्रस्तुत केने छल। लगभग 56 जनालाई चाहिँ रोजगारी लगाएका छौँ लामो र छोटो अवधिको, जसमा चाहिँ हामीहरूको कार्यक्षेत्र रहेको मिथिला नगरपालिका, धनुषाधाम नगरपालिका, क्षीरेश्वरनाथ नगरपालिका, अनि त्यसपछि यो जनकपुर उपमहानगरपालिका, जनकनन्दनी नगरपालिका गाउँपालिका, अनि उहाँ त्यहाँको महिलाहरूलाई पुरुषहरूलाई चाहिँ हामीले रोजगारीमा चाहिँ लगाउन सफल भएका छौँ। साथै 72 जना जतिलाई चाहिँ हामीले जुन विभिन्न किसिमको नगरपालिकाले सिप कार्य सिप दिने कामहरू गर्दैछ, नगरपालिका लगायत अरू पनि सिप विकास तालिम केन्द्रहरू लगायत अरू जस्तै चौतारी छ। और एक नेपाल धनुषा कार्यवाहक संयोजक रोजलिन बछारक अध्यक्षता में भेल कार्यक्रम में जिला समन्वय समिति धनुषा के अध्यक्ष रामदेव यादव बनरैत सेहो उपस्थित छलथि। समाचार में पुनः सकिस्तर व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद सप्तरी के विद्यालय खाल बेहाल, पाई नहीं भेला से हाजिर रजिस्टर नहीं किन सकल, 21टा कोठा में 105 धरक पढ़ाई। आ सऊदी अरब के महिला पहिल बेर पौलक ड्राइविंग लाइसेंस, क्राउन प्रिंस महिला सबके ड्राइविंग लाइसेंस नहीं देबाक नियम हटेबाक ऐतिहासिक निर्णय। विश्रामक बाद पुनः समाचार में स्वागत है। अब बाकी समाचार। एशिया प्रशांत क्षेत्रीय प्रारंभिक बाल विकास सम्मेलन तथा तेसर एशिया प्रशांत क्षेत्रीय नीति मंचक बैसार काठमांडू में शुरू भेल अछि। काल्हि प्रधानमंत्री केपी शर्मा ओली एशिया प्रशांत क्षेत्रीय प्रारंभिक बाल विकास सम्मेलन तथा तेसर एशिया प्रशांत क्षेत्रीय नीति मंचक बैसार में उद्घाटन केलनि। एशिया प्रशांत क्षेत्रक प्रारंभिक बाल बालिका सब स्वास्थ्य, पोषण, शिक्षा आ सुरक्षा जेहन विषय में गुणस्तरीय सुधार अनबाक उद्देश्यक संगहि सरकार प्रयास में ई सम्मेलन आयोजना कयल गेल शिक्षा, विज्ञान तथा प्रविधि मंत्री गिरिराज मणि पोखरेल जानकारी देलनि। सम्मेलनक उद्घाटन करैत प्रधानमंत्री ओली प्रारंभिक बाल बालिका के नेपाल सरकार उच्च प्राथमिकता देने स्पष्ट केलनि। ओ प्रारंभिक बाल बालिका सबके गुणस्तरीय शिक्षा देबय सेहो नेपाल सरकार प्रतिबद्ध रहल बतौने छलथि। प्रधानमंत्री ओली प्रारंभिक बाल बालिका सब माध्यम से सुखी नेपाल, समृद्ध नेपाल बनेबाक नेपाल सरकारक योजना रहल स्पष्ट केने छलथि। ओ सरकार बाल बालिका सभक उचित शिक्षा के ध्यान में राखि कऽ विद्यालय भर्ना अभियान के चरणबद्ध रूप में आगू बढ़ने स्मरण करौलनि। 90% of human brain is developed by the age of 5. For historic development of children, they require proper food, nutrition, health care, education and protection. It becomes our responsibility to ensure all these basic services to the children, to ensure their. सम्मेलन एशिया प्रशांत क्षेत्रक बाल सैहार तथा ओकर सभक शिक्षाक गुणस्तर वृद्धि के लेल ठोस धारणा बनेबाक अपेक्षा कयल गेल। सरकार विद्यार्थी भर्ना अभियान सफल भेल दावी कर रहल अछि। ओतबे नहि, भर्ना भेल दिन किताब देबाक सेहो कहैत आबि रहल अछि। मुदा किछु एहनो सरकारी विद्यालय अछि जतय किताब तऽ दूर के बात अछि, हाजिर रजिस्टर किनऽ लेल पैसा सेहो विद्यालय संग नहि रहल अछि। ओतबे नहि, 1 से लऽ कऽ 5 धरिक विद्यार्थी एकैटा कोठरी में राखि कऽ पढ़ाओल जा रहल अछि। सप्तरी से एम के माझी के रिपोर्ट। कुन कक्षा पढ्छौ तिमी? 4 का अथी 2 कक्षामा। 2 मा। तिमी? 4 कक्षामा। 4 मा हो? तिमी कुन कक्षा? 3। 3 मा? 2 मा। कुनमा? 2 मा। कक्षा 2 मा हो? तिमी कुन कक्षामा? कक्षा 4 मा। कक्षा 4 मा छौ? तिमी कुन कक्षामा? 2 मा। तिमी कुन कक्षामा पढ्छौ? 4 कक्षा। तिमी? 4 कक्षा। कसको बोलियो? कुन कक्षामा बाबु? 2 कक्षा। तिमी कुन कक्षामा? 2 कक्षा। तिमी कुन कक्षामा? 5। कुनमा? 5 कक्षामा। सप्तरी के एकटा एहन विद्यालय जतऽ विद्यार्थी नियमित आबै छै मुदा हाजिरी क्यों नहीं करै छै, कारण पैसा अभाव में हाजिरी रजिस्टर नहीं किना सकल छै। 6टा कक्षा कोठरी छै मुदा एकैटा कक्षा में 105 धरिक विद्यार्थी राखि कऽ पढ़ाई होइ छै, कारण 2टा कोठरी जर्जर अवस्था में आ और कोठरी सब में पुरनका कागज पत्र, डेस्क बेंच आ फर्नीचर राखबाक गोदाम बनाओल गेल छै। विद्यालय प्रांगण भीतर विद्यार्थी खेलबाक मैदान सेहो छै मुदा ओ सब खेल नहीं पाबै छै, कारण वड़ा अध्यक्ष अपन वड़ा में सड़क ग्रावेल के लेल अन्य बालू गिट्टी आ माटि से मैदान भरल छै। नया शैक्षिक सत्र लागू भेला 2 मास होबऽ लागल छै। सरकार बैसाख पहिल हफ्ता भीतरे विद्यार्थी के हाथ में निःशुल्क किताब पहुंचेबाक दावी केने छल, मुदा विद्यार्थी के हाथ में किताब नहीं पहुंच सकल छै, कारण निःशुल्क पाठ्य पुस्तकक रकम एखनो विद्यालय के खाता में जमा नहीं भेल छै। ओतबे नहि, एहि विद्यालय के राष्ट्रीय वाणिज्य बैंक शाखा राजविराज में रहल खाता में तलबक लेल आवश्यक रकम छै, मुदा बीतल 5 महीना से 2 शिक्षक आ 1 कार्यालय सहायक तलब पावह आ संचय कोष दाखिला करऽ नहीं पौने छै, कारण 2074 साल माघ 10 गते रिटायर्ड भेल प्रधानाध्यापक बिंदेश्वरी मंडल के ठाव में दोसर के जिम्मेवारी नहीं देल गेल छै। ई विद्यालय के दुर्दशा अतबे नहीं, एहि विद्यालय के कंपाउंड भीतर 4टा नया शौचालय सेहो छै, मुदा बनौला 5 मास बितलो पर प्रयोग में नहीं आयल छै, कारण सेफ्टी टैंकी बना नहीं सकल छै। विद्यालय के पहचान खोलबाक लेल साइन बोर्ड बनाओल गेल छै, मुदा सादा छै, किछो नहीं लिखल छै, कारण पेंटर के देबाक लेल पायक बंदोबस्त होवा नहीं सकल छै। सरकार हाल ही में बहुत तामझाम के साथ विद्यालय भरना अभियान शुरू केने छल, मुदा एहि विद्यालय में चालू शैक्षिक सत्र में 3 गोटे बाल बालिका मात्र नया भरना लेने छै, कारण विद्यालय के वातावरण आ खराब अवस्था देख कऽ अभिभावक अपन धिया पुता के भेजऽ नहीं चाहि रहल छै। जी आब जानल जाय ई विद्यालय के नाम। एहन किसिमक दुर्दशा भोगि रहल सामुदायिक विद्यालय के नाम छै राष्ट्रीय प्राथमिक विद्यालय कदमाहा। हनुमान नगर कंकालिनी नगरपालिका 6 में रहल ई विद्यालय राजनीतिक दावपेंच आ खेलक शिकार भऽ एहन अवस्था में पहुंचल छै। एहि विद्यालय में कक्षा 1 में 24, 2 में 22, 3 में 12, 4 में 18 आ 5 में 10 का कुल 86 विद्यार्थी छै, मुदा विद्यालय के खराब अवस्था के कारण रेगुलर विद्यालय आवे वाला विद्यार्थी के संख्या मात्र 11 रहल छै। 2टा कोठरी जोखिमपूर्ण अवस्था में आ और कोठरी गोदामक रूप में प्रयोग करब आ नियमित आवे वाला विद्यार्थी के संख्या सेहो कम होइत जनाय के कारण एकैटा कोठा में रहि कऽ 105 कक्षा धरिक पढ़ाई संचालन कयल जा रहल शिक्षक राजनारायण यादव बताबि रहल छथि। विद्यालयमा राजनीतिकरण छ वाडा अध्यक्षको, विद्यार्थीहरूको संख्या न्यून छ, हाजिरी रजिस्टर योभन्दा गत वर्षको हाजिरी रजिस्टरमा रेकर्डमा देखिएका विद्यार्थीहरू पनि अहिले यो शैक्षिक सत्रदेखि घट्दै गइरहेको छ। 5-10 जनाभन्दा बढी नियमित रूपमा आउँदैनन् विद्यार्थीहरू। लामो समयदेखि जिम्मेवार विहीन छन् यो विद्यालय। मैले देखेको होइन, अब वार्ड अध्यक्ष रामनाथ मण्डलको आफ्नो प्रयोजन हो कि गाउँ घरको प्रयोजन हो, हामी 2 जना शिक्षक मध्ये कसैलाई पनि सोधेको छैन र हामीलाई थाहा छैन। तर विद्यालय प्रयोजनको लागि यो जम्मा गरिएको होइन। यो जम्मा गरेको कारणले गर्दा हामीलाई कार्यालय परिसरभित्र जान, विद्यार्थीहरूलाई जावत आवत गर्न निकै कठिनाइ महसुस भएको छ। प्रधान अध्यापक रिटायर भेला 5 महीना बीत चुकलो पर दोसर के जिम्मेवारी नहीं देल गेल, खाता संचालन हो नहीं सकल आ वडाध्यक्ष रामनाथ मंडल विद्यालय के राजनीतिक करबाक ठाम के रूप में प्रयोग कर लगला के बाद विद्यालय में एक के बाद दोसर समस्या आवत गेल। दोसर शिक्षक हरे कृष्ण पैकरा के कथन अछि। विद्यालय व्यवस्थापन समिति के अध्यक्ष किशोर कुमार मंडल आ वडा अध्यक्ष रामनाथ मंडल सहोदर भाई अछि, जाहिसँ वडा अध्यक्ष मंडल के विद्यालय में मनोमानी कर सहज भेल स्थानीय के कथन अछि। वडा अध्यक्ष मंडलक हस्तक्षेप के कारण लंबा समय से विद्यालय प्रधान अध्यापक विहीन भ नया जिम्मेवारी नहीं पौला से शैक्षिक गतिविधि अस्त व्यस्त बनल पैकरा बताबि रहल छथि। कारण शिक्षकको अभाव, तर यहाँ कार्यालयको प्रमुख अधिकार कसैको कुनै शिक्षकको अधिकारै छैन। यिनी कुराहरूले जथा गण्डागोल छ। वडा अध्यक्षको त्यो अब अब विघटन भइसक्यो भनेर भन्नुहुन्छ हामीहरूलाई। अब के भयो कसो भयो, केही खाता पत्ताको सञ्चालन नभएको, किताब कापी नवितरण भएको, त्यसले गर्दा लथालिङ छन्। कसैको जिम्मेवारी छैनन्। कोही अब दुईटा टिचर छन्, एकजना गर्ने एकजना नगर्ने भनेर त्यो पनि समस्या छ सर। एहि बीच ई विद्यालय में देखल गेल समस्या के लग शिक्षक पैकरा नेतृत्व के टोली प्रमुख जिला अधिकारी सुरेंद्र पौडेल के निवेदन बुझौलक अछि। निवेदन पढ़ि कऽ आश्चर्य में पड़ल प्रमुख जिला अधिकारी पौडेल तत्काले समस्या समाधानक लेल प्रक्रिया आगा बढ़ाव जिला शिक्षा विकास तथा समन्वय इकाई समिति के पत्राचार कयलनि अछि। एम्हर वडा अध्यक्ष मंडल टोल में सड़क ग्रावेल के लेल बालू गिटी आ माटि आनल गेल बताबि रहल छथि। ओ तत्काल ठाउँ नहि भेला सँ विद्यालय में राखल गेल आ 2-4 दिने में हटेबाक प्रतिबद्धता जनाबि रहल छथि। विद्यालय में राजनीतिक हस्तक्षेप भऽ रहल बात के ओ अस्वीकार कऽ रहल छथि। एहन अवस्था छै सप्तरी कदमाहा में रहल राष्ट्रीय प्राथमिक विद्यालय के ई उदाहरण मात्र छै। एहन कतेको विद्यालय छै जाहिमे पढ़बाक लेल आधारभूत वातावरण समेत नहि छै। तें बड़का बड़का नारा छोड़ि दूर दराज गांव में रहल विद्यालय के अवस्था सुधार में सरकार से ध्यान देव आवश्यक अछि। अपन टेलीविजनक लेल सप्तरी से एम के माझीक रिपोर्ट। अब अंतर्राष्ट्रीय समाचार। सऊदी अरब में पहिल बेर महिला सब ड्राइविंग लाइसेंस चालक अनुमति पत्र प्राप्त केने छथि। सोमदिन 10 गोटे महिला के लाइसेंस वितरण कयल गेल। एहिसँ पहिले सऊदी के crown prince Mohammed bin Salman महिला सबके ड्राइविंग लाइसेंस नहि देबाक नियम हटेबाक ऐतिहासिक निर्णय लेल गेल छल। आब 24 जून से सऊदी अरब के सड़क में महिला सेहो गाड़ी चलाबैत देखऽ में एती। एहि के लेल सर्वसाधारण के सेहो लाइसेंस वितरण कयल जा रहल अछि। सऊदी के सूचना मंत्रालय सेंटर फॉर इंटरनेशनल कम्युनिकेशन विभाग कहने अछि सोमदिन राजधानी रियाद में सेहो किछु शहर में 10 महिला के लाइसेंस वितरण कयल गेल अछि। आगामी हफ्ता धरि 2000 महिला के सेहो लाइसेंस देबाक संभावना रहल अछि। लाइसेंस पेलाक बाद एक महिला रीमा जवाद कहने छथि, सऊदी अरब के सड़क में गाड़ी चलाबऽ के सपना पूरा होबय अछि। हमर गाड़ी चलाबऽ के अधिकार अछि, स्वतंत्र रूप में घूम सकबाक अधिकार अछि। आब हम सब स्वतंत्र छी। सामाजिक संजाल में ड्राइविंग लाइसेंस पहने सऊदी पहिल महिला के वीडियो वायरल भ रहल अछि। महिला सबके गाड़ी चलेबाक हक देबऽ के ई कदम रूढ़िवादी देश के आधुनिक बनेबाक लेल crown prince Mohammed bin Salman उदारीकरण अभियान अंतर्गत चलौने छलथि। यद्यपि ई निर्णय लेलाक बाद क्राउन प्रिंस आलोचना सेहो खेपने छलथि। एहिसँ पहिले सऊदी अरब के राजकुमारी हेफा बिन्त अब्दुल्ला अल सऊद के तस्वीर चर्चित फैशन मैगजीन वोग के कवर पेज में छापल गेल छल। ई तस्वीर में राजकुमारी ऊंच हिल लगाकर सैंडल लगौने छलथि। ओ बुरका लगौने नहीं छलथि आ गाड़ी चालक के सीट में बैसल छली। ई तस्वीर सार्वजनिक भेलाक बाद किछु मानवाधिकार कर्मी आलोचना सेहो केने छलथि। आलोचना करय वएह अधिकार कर्मी के पकड़ल गेल छल। किछु पकड़ाव पड़लाक बाद रिहा करब मांग करैत आबि रहल छथि। अंत में हेडलाइंस पुनः एक बेर। सड़क जाम कर गेल जनकपुर में कांग्रेस कार्यकर्ता पकड़ायल। फोरम आब कांग्रेस के विकल्पक रूप में स्थापित हेबाक अध्यक्ष यादवक दावी, संविधान संशोधन करेबाक कथन। मुख्यमंत्री बदललाक हल्ला निराधार रहल मुख्यमंत्री राउतक कथन, यह सरकार 5 वर्ष धरि टिकत दावी। पहिलुका सरकार उपेक्षा कारण कृषि क्षेत्र सबसँ पाछा पड़ल मंत्री शाहक आरोप। मधेश आंदोलनक शहीद परिवार के गाय आ भैंसी देबाक प्रतिबद्धता। आ सऊदी अरब के महिला पहिल बेर पौली ड्राइविंग लाइसेंस। क्राउन प्रिंस महिला सबके ड्राइविंग लाइसेंस नहीं देबाक नियम हटेबाक ऐतिहासिक निर्णय। विस्तार न्यूज एहिठाम संपन्न होइत अछि। पल पल खबर तेज नजर देखैत रहब अपन टीवी। नमस्कार।